केना हौ आय? हाँ। घर के समाचार केना हौ? सब ठीक है। आ आजकल तोर बाबू कतऽ रहो, कतौ नहीं नजर में आबे हो? वो घरे नहीं रहे, आजकल काम करे है। देखे छियो तोहर बाबू सलियनो में दिक्कत करे हो कि धान सब उपजानी नहीं होय हौ? नहीं हो, आजकल कम उपजे है धान। हे पूरा खानदान के अबे हो हमरे लग केस कटबै ला आ हमरे कम देबी त केना के हमरा घर परिवार चलतै? आ कम उपजा लेके उपजा बाड़ी हेतै त लऽ लिहने। हाँ, देखै नहीं छी जुग जमाना चेंज भेलै, शहर बाजार में आब सैलून सब खुलि गेलै, ओहि जाइ हे आदमी सब केस कटबै ला त नगद नारायण सब ओकरा हाथे में दऽ देही। हाँ से तो दही है। आ हजाम के की है? हो बहुत दुखाए है हो। ए रुक ना, निमन से लगड़बै तब ना केस छूट जेतौ जल्दी है। आ दुखाए है। ये देखी तऽ एकर काज केहन रहै है। या देखै नहीं छी केस छिलै बाप अंगना में लोक केस छिलै है या। वा बाहर में रौदा है बेसी ताहि दुआरे ठंडा में लऽ के लिए ई छोरा भीते एलै ग। तऽ गाछी वृक्षी में जाय के चाही ना। बाहु निमन से करन हो। शांत रह ना। लिया अइला के फुला सब फुला दै छी। पानियो पीबऽ वाला। नाम टोंगे लागी नहीं गेली हां? इहे तऽ जाइ छियै उबेर बसात भेलैया। लेहरनी निकालै छियै आ जा। लेहरनी नहीं होइया। धौ भाई का लेहरनी लगे के जाय कटे लागी ना कटाले आ जो बीत के चलि अबिहे। बाप ओ बाबू बाबा डिरियाइ छै नीक सँ छै। केस फुलले नहि छै यार। दुखाए बटे हो। बाबा ई ओ छोड़ो हमरा। कथी भेला? आधा घंटा से तू एने मिरते छ, हम नहीं छोटेबो जा। ए छोड़ा केस फुलते तब ना छुरा चलते बढ़िया जका। आ कहू जे छुरा फंसि जेतै तऽ कहतै हगना बुढ़वा काटिए देलकै जाइन के। जो जो सबके तऽ सैलूने देखलो हमरा लग कैला कटेबे। कोनो बात नहीं। कते टाइम लगा दे गए, कते टाइम तोरा लगियो? भूखले प्यासले सब घरे पड़ल है। तऽ पड़ल रहत ही बुझलियै ना केहन बेगरता हमर लगै है से। आइ काल्हिके जमाना की है से बुझल? 5 गो रुपैआ झरै है नहि एते सीधा के ले सीधा पर काम रा जाइ छी काम छी घर धेने छी तऽ जाइ छी अपन शुद्ध कऽ देबी। तऽ चल न जल्दी। तऽ जाइ छी ने ओना घर कले घीचै छै? कय गो रुपैआ जनै छियौ मतार के भौजाइ के? चल न दिया देबू। बात करैया। गृहस्थार कतऽ चलि जाइ हे? घर में तऽ जी टिकबे नहि करे एको रत्ती। कहलियै हमरा साथ में चलते कनिका हमर हाथ बटा देते से नहि। ए कतऽ गेल छलियै? कथी भेलो से? ई बक्सा पकड़ चल हमरा साथ। कतऽ हौ? चल ना हम ले जाय कहै छी तैयार। कतऽ कहबा तब ना। चल ना कनी हमर हाथ बटा दिहे। आइ हो? हाँ। हम पढ़ले लिखलिए इहे काम कर लागी, हमरा तो ई सब नहीं होतो। हम पढ़ले लिखलिए अब नौकरी तोकरी करब। कथी नौकरी में लागल छी आइ? अभी हमरा काम है, बहुते काम है पड़ल। तोरा ई करे के तू कर, हम ई सब नहीं करे वाला छी। रे ता नौकरी करिए बाद में, जहिया लगतौ तहिया करैत रहिए। अभी चल हाथ हमर बटा दे। कैला जिद करी छा आइ? तू कतबो कुछ कला हाँ। हमरा तो ई सब नहीं होता। बाप रे, कथी? बड़ देली मार दिया आइ। फ्रीया में चलावे खेनाइ पिनाइ, मेहनत करबी तब ना होता है। हौ। हाँ। तू एते जिद कैला केने छा आइ? आइ कोन जरूरी जाके घरे घरे पूरा गांव में केस काटा? तो आप की करिए? नहीं जियाई? आजकल सीधा पर धान पर चाउर पर के खटी है? तोरा कामे करे के हो ना तो चल एउटा सैलून खोल दै छियो आ एक कटित रहिया केस। हाँ, हमरा लई अते बहाना नहीं बनो, चुपचाप बक्सा पकड़ा चल। हम नहीं जबो। चल ना। दिमाग खराब केलको। आर कोन खल के आदमी भ गेलै, पढ़ा लिखा देले तऽ नौकरिए पड़ते खाली मरल, जहिया नौकरी भेटतै तहिये काम करतै। अभी चल जे हाथ बटा देतै से नहीं तऽ घर में रहतै, घर घुसना जकाँ बैठल। मन घंटा तक ला नहीं अइले। भौजी, हाँ, खाना नहीं खेलिया? आइए केना खा ली? नौ टंगैने छी, हाय नहीं, नहीं नहैने छी। नहेबै सुनेबै तब न खैबै। आ देखियौ न बेर 12 बजे वाला भऽ गेलै, अखन तक ला नहीं अइलै। नहीं आयल ग? आबऽ दै छियै, मांगतै सीधा तऽ देबे नहीं करबै। नहीं ओहने पठैली नहीं तऽ हमरो ना मन सन। बोला गेलै तू हम। छोड़बै नहीं हम। बाप रे बाप, सब दिन का शिक्षा सीखने हैं सब। नह टोंगा ले तऽ विध करबा ले तऽ एते चाउर बान्हि देत, बिना ढौआ लेने आइ हम केना नह टोंगै छियै। तऽ कतऽ गेली? जाओ जाओ जाओ। हाँ आबि गेली। एके गो अंगना थोड़बे ने रहै। 2 घंटा आरो रुकती। 3 बजे देती आ तब एती। कथी करबै भरि भूखले दिन? प्यासे एरा बैसल छिया, नहि नहैली आ नहि कुछो। लू काटू। आब कथी करबै, असगरुआ छी ना, तऽ बेराबारी जाय पड़ी। जा आई आई। हाँ। आजकल हमहूँ सब ये स्टैंडर्ड भऽ गेलियै। कथी ला? आई नह कटा लऽ के आयल छियै, लेहरनी लऽ के कहाँ आयल छियै? गई दैया के जमाना चेंज भेलै, के लेहरनी से देखै छै खोंच लागि जाइ छै, एहिमे खोंच लगै ये वही से कटै तब ने शुद्ध होई। आय शुद्ध कतू से होतै? हमसब भीड़े देलियै तऽ शुद्ध भऽ गेलै। ला हमर सबके हाथे है शुद्ध, बुझलियै? ये नीक से काटबियै। आब तऽ आरो बाकी आ पहिले ढौआ लाउ, तकरा बाद गोर पैर सबके काटि देब। हाँ तऽ दऽ दै छी, पहिने काटू ने। लू पहिले ढौआ लाउ ना, बिना ढौआ के कतौ कटेले या? ये तऽ ढौआ देब नहि, थोड़ा अहाँके हम कागज देब। हाँ तऽ लाउ ने पहिले, कतऽ की केना दै छियै दऽ दिअ, तकरा बाद हम ये काटि काट देब। दू न, हम एके बाजी दऽ देब। एके बाजी के जरूरी नहीं है, सालक साल लोक राखि लैया, पचा लैया। हमरा अरे एखन अरे ढौआ दोसर जगह हमहूँ सब छियै, पचबा वाला काम नहि करै छियै। काटू। से नहि, सुपत में बापो के नहि छोड़ा चाही। ढौआ लाउ तकरा बाद काटि देब। ढौआ लेब? हाँ। ढौआ उआ कुछो नहि देब हम, चाउर देब। लेब तऽ लुआन कम जाओ। ए हम चाउर नहि लेब, हम ढौआ लेब। ढौआ देब तऽ काटमे तऽ जाइ छी। ये आबै छी 13 बजे, अहाँ कहाँ ढौआ लै छी कहाँ? वही चलते ढौआ देबै तब ने टाइम टेबुल लोक जेतै। आँय तेल के दाम बढ़ि गेलै, सब चीज के दाम बढ़ि गेलै, हमर दाम नहि बढ़लै। हाँ तऽ ढौआ लेबै आ चाउरो लेबै? आँय चाउर नहि लेब, लाउ ने 500 रुपैआ दऽ दू ने। 500? आँय कहिया ओते जुग में भूर करै छी अहाँ? कटायब कि नहि कटायब? कटायब कि काटू ने, मगर तऽ 500 भऽ नहि गेलै। देब। 500 रुपया देब तऽ दू, नहि तऽ आधा काटि देले, आब रहू ओहिना बैठल हम। ये यहाँ मगर बड़ थेथर छी। हाँ तऽ यहाँ लेकिन बड़ थेथर छी। आँय अहाँके पैसे देब ना, खपटा थोड़े ना देब, काटू हाँ ना। तऽ पैसे मांगै छी, खपटा कहाँ मांगै छी? हाँ तऽ 500 रुपया नहीं देब। कते देब? 100 रुपया। 100 रुपया? हाँ। जो बाप के कही काटि देत। 100 रुपया में कटबी एगो कानी बनबै तऽ 100 रुपया लऽ ली गए। तऽ लू आँय? 150 आ दुनू गो हाथ के आ गोर के रखने छै। हाँ तऽ 150 रुपया देब। नहि ना। नहि, 400 रुपया दऽ दे। हे ओहन बातो नहीं बाजू, कथी अहाँ लूटै आयल छी घरे घरे? तऽ कथी हम नौकरी करै आयल छी? तोहर नौकर छियै गई, अपन काम करै छी। हाँ आजकल अहूँ सब आब पैसा के आँखि देखऽ लगली है। हाँ, बेसी तऽ पैसा देख लेने तऽ छी ने, कैला तऽ नहि खाली देखू, करै छी। कैला नहि देखू? तोहर साँय कमाइ हो बाहर, आँय तोहर ससुर सास सब कमाइ हो, हमर सबके कमाइ तऽ ई है ने। हर कान्ना ओते रगड़ी हौ। दाढ़ी फूटे तब न छुरा चलते पर। कनी आराम से कर न तऽ। ए निकारना केसो कटे भी है। पहिने दाढ़ी काट न। अच्छा ठीक है। कनी आराम आराम से। देख बौआ, कटबै के हो तो हमारा निमन से कटो, सीधा पाप नहीं चलतो, ढौआ दिया पड़तो। हाँ तो पहले तू काट न। हाँ कनी आराम से। दाढ़ी कटी छ कि कथी हो? दाढ़ी के फुलाबै छी पानी दऽ दऽ के, जेना गाछी में पानी दे तऽ गाछी उ उ उ बड़का होइ है, तेनाहिते दाढ़ी में पानी दे तऽ उ फूले है। हमरा तऽ तू दोसरे चीज लगै छ, तू तऽ सीधे घसरै छ। कथी कहले? छिलबै के हौ दाढ़ी? हाँ छिलबै के। हाँ, चुपचाप रह। हे बौआ। हाँ। पहिले पैसा ला, पहिले पैसा ला तब दाढ़ी छिलबो। आ बाबू सुन, सीधा दै छौ तऽ नहि भेलो? हे सीधा पर नहीं चले है आप, पैसा जब तक नहीं देबी तब तक दाढ़ी नहीं छिलबो। आ सीधा दै छौ तऽ नहि भेलो? हे, सलीना तऽ देबे खाली कर। खाली सीधा वाला कहि के खाली सीधा दै छी, सीधा दै छियै। कटे भी है? नहीं कटे भी तो जो नहीं कटे। हाँ नहीं कटेबो जा। हाँ तो जो निकाल, तोरा संसन बहुते उते हमरा लग के तोरा लाग जाइ छी दोसरे जगह। देखो हम कहि दै छी नम काटि दू। कैला ढौआ ला? अरे भूखले प्यासे बैठल छी। तऽ भूखले रह चाहे जे ना रह, हमर पहिले ढौआ देबे तब ने कटबे। तऽ पैसा बाद में लेब ना, काटि बाद देबै। में कैला ठका के बात बुझै छी, काम करा लेबा ठकि लेब। ए, कते हम ठकै चाउर छियै? ताउर नहि लै छी। हाँ तऽ अहाँके ढौआ। 1 लाख रुपया देब, 1 लाख रुपया। हाँ तऽ जो हौ बाप के औकात दे। दे कहाँ दुना, लाज तो होबे नहीं करे। आ तोरा लाज नहीं होय गे निर्लज्जी, तोरा लाज नहीं होई। चाउर नहीं लेब, हाँ? पैसा लेब, खाली पैसा। हम नहीं लेब सीधा, हम कीन के खायब, हमरा दे ढौआ ला। देखू ओते बात के नहीं पता, हमरा बेसी पीत लगे से कहि दै छी। तऽ मारबे हमरा? गारि पढ़ि देब हम। हाँ तऽ पढ़ न, हमहूँ पढ़ कामे ध्यान हमहूँ करै छी। पढ़ देबो, तऽ छोड़बो। पढ़, पढ़, तऽ तो पढ़, पढ़, ए, तो पढ़, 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 कथी कहला कर जाइ छी? यही देखियौ त, एक तऽ ई लेट से आयल, भूखले प्यास आयल बैठल छियै। हाँ? आ नौ काटि देलकै। यै देखियौ 3 गो उंगरी में कटने है, 2 गो ओने छोड़ देलकै या कहीं हम सीधा नहीं लेब, हम ढौआ लेब। कैला ना लिया आइ रात अही दुआरे हमरा बजेले। हाँ ता आइ काल्हि सीधे लही कि ढोगा आइ काल्हि नहि लै है, पहिले लै छलैया, आइ काल्हि लोक ढौआ लै है। हाँ तो ढोआ हम कम नहीं लै छी। 500 रुपया मांगे, हम कतऽ से दिए आय? है तोरा बात पर मांगे छियो 500 रुपया, तो 200 रुपया दे ना, से ढौआ निकालना में नहीं होई आ काम करवाना में पट पट कहा ना भोरे से मोगरने रहुए या। ई ला 200 रुपया दे। हला नहीं कर, ले ढोआ ले। है पैसा नहीं दियो, हम नहीं देबै। नहीं देबे? हाँ ये तो बिना सीधा पकान कर छले, अहाँ के धरखने पैसा हाय, दऽ नहीं, हल्ला करू ना। हाय, हम जाइ देबै छी। कहै छी हम तऽ। हे नहीं देबे ना नहीं। तो जाइ छी। हाय, कतऽ देबै? जाइ छियौ हम। पहिने हमरा नौका। हे नौका पुराइए खाइ छी देबै। हम। देखी तऽ एहने हो भौजाइ तोहरा। काटि दही ना। केना काटि दिया? नहि ढौआ दै हो आ नहि कुछो, तऽ ओहिना दऽ हम देतौ। सीधा देब नहीं, सीधा देब नहीं, अहाँ नौका हमरा देब। सीधा नहीं है लेवा के। तो ओहने हम नहीं जाय देब, बिना कटले हम नहीं जाय दिए। बैस बैस। हे आइयो दे दिया। देखी हम जे ने से कऽ कऽ धऽ हाँ देबौ। कथी कऽ लेबै अहाँ? हाँ ये कथी धक्का कऽ लेबै? धक्का कहाँ के भागा देब हम? केना याद धक्का माय तो पहिले ढौआ धर। इला। बैस ना, बैस ना। हाँ, ना, कैला हम बैठू गा, कैला कर के कैला हम बैठू। अहाँ ले। बेसी हाँ ले जाइ छी। गदिया यार हाँ। बेसी धनिक धनिक भऽ गेल छी बेसी आइ कमा के धरे ना बाप। अहाँ के अपने दिमाग है आ 200 दऽ देबै तऽ कथी होतै? कैला देबै हम ढौआ आइ? अते दिना सीधा पकाम कर छला, ढौआ दिए धरखन ने। आब सीधा क्यों नहीं लय है, सब पैसा ले है। अहाँ के वजह से यहाँ सन सन आदमी रही ना तऽ पैसा दऽ के फुसला ले। अरे दादी के काम धाम करते, जकरा घरे गेली तऽ कोई ने सीधा दै ला चाहे, कहे साल उपजनिए ने भेलै, ई ई फल्ला भेलै, ऊ भेलै, ऊ भेलै, 12 टा बहाना बना दी। हमहूँ तऽ इहे बात कहै छियो, ई काम काज छोड़ आ तोरा कामे करे के हो तऽ सैलून खोलि दै छियो, 4 रुपया कमायो होतो। अपन दिमाग चलि लागी चलि अबै छी ई जाने गेलै केहन भऽ गेल ग। अयै हाँ ठीके कहैया छोरा, ओकरा कैला मारै छी? ले आ ले आब, इहो मौगी आबै छौड़े के साथ दै है। दैया बात समझू, छोरा के साथ नहि दै छियै, जमाना के साथ दै छियै। आँय देखबे कर छै, जकरा अंगना जाइ छलैया जे है ओकर सलियाना लोक के 5 किलो धान तहिना धालि के धाइले के करतै? आँय उपजनी नहि होइए, किछु नहि होइए। सैलून जे खोलि ले तऽ ओहिया बैठल रह, जे जतै नगद पैसा लऽ कऽ केस कटतै। जमाना कहाँ से कहाँ गेलै आँय, हाँ। सब चीज महगल है आ तोरा 5 किलो पर अटकल छा। अच्छा ठीक है। अपने सबके ई काम कैलासँ नहि रहतै सब विधि विधान धायल, ओहि दुआरे देखै छियै एहन एहन विध सब उठाव भऽ गेलै। हँ तऽ ताहि दुआरे कमाइ खटाइ नहि होतै तऽ ककरो घर नहि चलतै। या अहीं सब कहू, यदि ककरो साथमे मानि कऽ चलू ई केस कटै है, ओकरा जे आमदनी नहि होतै तऽ घर केना चलतै? आँय ओहि दुआरे गाँव समाजमे जे पहिले सलियाना लऽ लऽ कऽ केस कटै छलैए, विध विधान होइ छलैए, से सब सब बन्द भऽ गेलै। आब सब गोटेके कमाइके चाही, ओहि अनुसारसँ यदि बढ़ैबतियै तऽ ई विध बन्द नहि होइतै। ताहि दुआरे अपना घरवलाके कहलियै जे सैलून खोलू आ सैलून पर से काम करू। ठीक कहलियै कि खराब कहलियै? कनि कमेंटमे लिख कऽ कहब।